रामलाल, ए रामलाल, तू घर हमेशा घरे में कथी ले नुकायल रही छी रो? एक रति जिरेबो टा ने करबे, हरदम ताल जोत नहीं रहे छी। ताल अखन ओइसिका चन्दर छै ने। हाँ, तऽ फुलवार में गाछी के ठाइर सब पंघै छै। हाँ, तऽ की करिए ओकर जाके हम गैस पानि दिए से नहीं कहै छु तऽ फेर बात पहिने पुछबे ने करै छै। ओइसका पांगतै ने तऽ अपन बकरी खायवला पत्ता सब जे छै ते नीक नीक कनिकरा ओहिठाम से उठाके टुपा टुपा हेतै ने नीक नीक पत्ता सब से लए के आबिहे तऽ जो तऽ। हमरा अब इएह काम रहि गेलै, खाली बकरी के दाना दही। तऽ कथी करबी तऽ घर में घर के काम नहीं करबी तऽ कथी हेतै, कथी भेबी ने, कथी नौकर है भए जेबही? अपन घर के काम करै छै तऽ लोगो अगल बगल के सुन दे की कहते रामलाल के बाबूजी जी से बकरी के नौकर रखने छै। वही जाहने से ओहिना कहबे न करतै बात। से ओते पोसना जी कही ले बकरी सात छोरे बकरी पोस लेने जी आ हरदम हम पत्ता काट काट बकरी के दैत रहबा। आ बकरी जे नहीं पालबै तऽ काल्हि बकरियो से तऽ कुछ दुई पैसा आमदनी होइ छै ने। कहियो जे जखन मन तखन कहै छै लाभ ढोआ हमरा ई करे रू करे तऽ कतऽसँ आबै जेतै? तऽ एहना रहै छै तऽ काल्हि खमा खसी बकरी होइ छै, खसी सब होइ छै, पाले पड़ै छै तऽ कहियो लोग कहला बेटा का जो विदेश जो दिल्ली पंजाब जो टका कमा के लाग आ ई हमरा सब दिना बकरी के नौकर बनेने छै। तऽ गौ कतौ तऽ विदेशो जाइ छै तऽ एहना बकले आदमी सबके बकरी घोड़ा के घास काटे लगाबै छै, भेड़ी के घास के ऊँट के घास काट ले तऽ वएह घास काटे ले जेबही तऽ ओ तऽ बड़ी नीक कहतौ। आ अपन घर में काम करै छी गा, अपन घर के तऽ तोरा नौकर भए गेलही। तोरा जकाँ बाबू हम नहि देखलियै दुनिया में ककरो, बुझली ने? लोग अपना बेटा के डॉक्टर इंजीनियर प्रोफेसर बनबै छै आ तू खाली बकरी के नौकर बनबै छी। बना बकरी तोरा नौकर कर तऽ काल्हि खमा पढ़ैयो के लागी तऽ एहन किस्म के तोरा होनहार होइके चाही ने। पढ़ै के तोरा कनिएटा से पढ़ै ले लिखै ले कनिकरा काल्हि खमा स्कूल में रहै छै ने ये फर्स्ट करे तोरा से हम नहीं सकलिए जो नहीं हम पता नहीं के देबे लेकिन ये बरी दाबी जे हम गेलियो कतो तोहर मुंह हम नहीं देखबो। बैग जहने साहब बाजी ये कोई सामट में जल्दी से लाइव के दहे से बकरी सकरी के खाइ ले, बिक्री सब डिरिया रहल छै। ओ रुपेश भैया बाबू कल का बकरी के पत्ता देला। हां बुझ गेली, ला देबा ला जाई। लोग के बेटा की की काम न करे जा, हमरा खाली बकरी के पत्ता ला रे, बरद का कुटी लगा रे, जिंदगी भर जे जे हमरा यह काम सब करे के बुढ़वा। त का करी, काम के करे के पड़ी। अपना जहिना गाछी पांगे जतै ना लोगों के बुझै छ। तब का करी? और दिल न लगे हो या खाली मिल न लगे हो करैत रह। बाबू सुनै छथिन के छ कनिया? ककर कनिया छ? ककर? हम ललटहा के पुतोहु छियै। कथी कोन ससुर के? ललटहा। ललटहा? हाँ। ललटहा के नाम भेलै? ओ ओकरा गाम के सब लोग ललटहे कहै छै ने। तऽ येल छ कथी करै? रामलाल भैया कतऽ छथिन? कोन काम छ से रामलाल भैया से? छलै एगो काम छलै। हमर से नहीं हेतौ ओ काम से? नहीं नहीं, बूढ़ पुरान के काम नहीं छूटमा। कथी भेलो से लड़ाई झगड़ा कनी छ से कथी? नहीं नहीं, ओ सब नहीं भेल छै। तऽ कथी भेलो तऽ उ ओतऽ सौ ससुर से मारि पीट झगड़ा केने छ कोना? नहीं नहीं, केकरो से मारि पीट झगड़ा लड़ाई नहीं भेल छै। करू तब कथी ले रामलाल फेर उ भिन्न भाग हेबे तऽ फेर हमरे बुढ़वा के जाय पड़तै। नहीं नहीं, ओ बात नहीं छै, बात कुछ और छै। कथी बात छै कथी और कोनो झगड़ा तगड़ा भेल तऽ औरो सब पड़ोस से करो से नहीं झगड़ा नहीं भेल छै। रामलाल एतै न? कतऽ गेल छै? रामलाल गेल छै ओने पता लाबै ले ओने। हमरा ओकरे से काम छै। जा तऽ ओकरे से काम छै तऽ अखन नहि एतऽ एतै तऽ बात जा। जाइ छियै आंगनमे देखै छियै फेनो रामलाल भैया एलै कि नहि एलै। बुढ़बा से पुछलियै, बुढ़बा कहलकै नहि छै आंगनामे, कतहु गेल छै। जाके ओकरो देखै छियै। रामलाल भैया वीडियो जे बना दै छै, बाप रे बाप, एके मिनटमे तऽ 100, 200, 300 लोग देख लै छै। कतेक नीकसँ वीडियो बनबै छै रामलाल भैया। जाइ छियै आंगनामे दोबारा जे छै एहन नहि कि रामलाल भैया नहि आबल हे, बुढ़बा फेनो बजऽ लगतै। वीडियोके चक्करमे चप्पलो नहि पिन्है लए भूलि जाइ छियै। कतहु नहि देखै छियै रामलालके, नहि एलै। फेनो पूछै छियै बाबूसँ। बाबू ए फेर फेर घुरि घुरि आबै छै। कथी भेल से तोहर दिमाग बिगड़ि गेल? कहीं खुसि गेल? एलै रामलाल अंगनामे? नहि आयल छै। कहली ने रामलाल कथी करै छै से रामलाल से? बाबू हमरो वायरल होइके छै। कथी के वायरल होइ छै? कथी ककरा कहै छै वायरल? वायरल होइ छै ने। ए कतऽ भेटै छै वायरल? ओ कतौ भेटै नहि छै। किनै छै कोन बाजारमे? किनबो नहि करै छै। ए लहानो बाजारमे नहि भेटै छै? ओ तऽ बात कुछ और छै। तऽ कते ओतऽ दरभंगामे भेट मिलै छै? दरभंगामे नहि भेटै छै। तऽ कथी कहै छै? हम तऽ बाते नहि बुझै छै। कथी रामलाल से कथी पैसा तैसा नेने छ से नेने छ? नहि नहि बुझलखिन। आँय आब कथी आब तोहर अथी घरवाला कतऽ गेल छ? आब विदेश गेल छै, 5 साल भए गेलै गेला, अभी तक नहि एलै हन। अगिला महीनामे टिकट छै, आबि जेतै। ए तऽ रामलाल से कोन काम छ? तऽ रामलाल खोजी कथी कोनो काम कराइ छ से रामलाल से? बाबू हमरा वायरल होइके बड़ा शौक छै, वायरल हेबै। वायरल हेबै तऽ आब ककरा कहै छै वायरल? तऽ हम तऽ बुझबे नहि करै छी। हे हमरा दिमाग खराब नहि करत, हम नहि बुझै छी वायरल सायल ककरा कहै छै नहि कहै छै। सुनलियो ने छथिन कि फलाना वायरल भए गेलै, फलाना आदमी के वायरल भए गेलै वायरल भेलै। हमरा नहि नहि छै जाइ छै कि नहि? हँ हमरा नहि बुझै छी। जो हमरो के पहिलका आदमी छी, बूढ़ पुरान कथी बात बुझू, नहि तऽ मारबह हम लाठी सट्टा। चलि जा। कथी कहबै ई कोनो कन्या कथी के आबै छै रामलाल संगे कथी भेल छै नहि भेल छै? रे बड़ा धीरे धीरे रे। हाँ बाबा कथी कहै छी? रे वायरल ककरा कहै छै रे? ई वायरल मीन्स नहि जो था। हमरो के कतऽ था बूढ़ पुरान आदमी के कथी वायरल वायरल हेबै वायरल हेबै कहै छै तऽ पापा से ओ खोजे ला आबै छै घुस घुस ई कन्या। कहै छै हमर घरवाला विदेशमे छै, 5 बरस भए गेल छै नहि आयल छै, आब काल्हि परसू एतै। खाली तऽ रामलालेके खोजै छै, रामलाल खोजै छै। हमरा तऽ कथी छै की करै छै रामलाल आ नहि करै छै हमरा तऽ वायरल मीन्स होइ छै पूरे देश दुनिया सोशल मीडिया में जे छै से लोग सब ओकरा चिन्है छै, ओकरा कहै छै वायरल। आ हमर पापा रामलाल तऽ तोरा फेमस छै ने, तब ओ ओकरा संग आबै लए चाहै छै जे हमहूँ वायरल है, हमहूँ सोशल मीडिया में काम करी, हमहूँ यूट्यूब में हमरो लोग देख, टिकटॉक में देख, फेसबुक में देख। से उ ताकै के छलो से बात। हाँ तऽ हम केहन गेलियै की बुझबै ई बात? ओहि टोल के छियै ककरा बेलटुआ ककरा कहै छै पुतोहु छियै रौ। हाँ कहै छै से हमरा ओतऽ बियाह भेल छै या ओतऽ काम मिल गेल छै, तऽ जे बियाह शादी भेल छै ककरो घरके पुतोहु बनि गेल छै से आदमी वायरल भए के कथी करतै? थाहे ने लगै छै बाबा, शायद ओकरो जे छै से लौलसा छै जे हमहूँ आबी एहिपर, हमहूँ यूट्यूबमे हमरो लोग देख, से ओकरो मन छै। पता नहि, लेकिन ओकरो बुझबाक चाही। आब शादीशुदा भेलै, दोसर घरके इज्जत भेलै, दोसर घरके कनिया बहुरिया छियै, पता नहि कतऽ गेलै पापा। की भेलै आइ कुल के धी पुतोहु के कथी लौल कथी लागल छै की भेल छै आइ कुला से नहि जानि। कथी भेल कोना गेलै पापा, कोना गेलै? ओकरा कने पता लाभे बकरी के लाई जा तऽ देखऽ कोना गेलै। लावल के नाल हम देखै छी ले हेतै ले ठीक छै, हम जाइ छी ओने देखै ले। हम करेले खूब का हमरा से और कनिया दिन हमर बाबू के दे घोड़ा का दाना दे, बकरी का दाना दे, पेरवा का पानि दे। अब यह काम सब हमरा रह गेल छै करै लए। बाबू हाँ अरे ले पता ले। अरे पता हमर मुंह में ये भी कि बकरी के वो तो देवे खाले। एक बेर में बजल नहीं छो। तैसन सटका मारी के बकरी के देले ओता बोलै छै त हमार मुंह में हमरा मुंह में खेबी पता खेबी बकरी के उनटले आनियो देलिया था उनटले अथिए कर त हमर लगी नै आबै छी कि ओता त बकरी खाइ के लागी बकनै हा के खाइ के जखुन मन तखुन त कनि दिमाग नै लगाबै छै देलही। हां देलिए। ओता दैले त अब तू बात नै सुनबो त जाने से आइ र तू यहाँ ने सुन त उ बिटुआ के पुतोहु कथि तोरा खोजे आबै छौ घुस आबै छौ कह तू यहाँ ओकरा कथि ओकर कैले छिया कथि नेने छिया ओकरा कथि करै छियो ककर घुस घुस आबै छै ओइ टोल के बिल्टुआ के पुतोहु आबै छै 2 दिन भए गेलै से आबै छै कहै छै रामलाल भैया नै आयल छै त कहली कथि करै छै त कहै छै वायरल। हम त कहली ककरा कहै छै नै कहै छै हमरा लग कथि लेते बोलो जे झूठे फूसे बजैत रहै छी तू जाने सा काम करै छी तब हम कथि ला आबै छै त ई ककरा ककरा कथि बनाबै छै नै बनाइ छै हमरा थाह नै पता छै। हमो कथि ला ओकरा बनेबे गो झूठे फूसे हरदम किछो त कथि करे आबै छौ त इसरा आ घु आबै छै कहै छै हमरा कोन काम छौ त कहै छै तोर बुढ़वा से काम नै छै रामलाल से काम छै रामलाल से काम छै। मौगी छला। हां कनिया बहुरिया कनिया बहुरिया नै छै घोघतान नै आयल छै अनवारो नै देखे दैये हमर नाम कहै छला। हां हे हमरा देखी तू हर जे ताल माल नै ठीक लागै छौ बुआ तेहन सरसरा नापि लेबो। ए ओए मन से काम केने घुरै छी जेना बलान नदी उधियाइत रहै छी ने तहिना उधियाइत रहै छी तू उधिया कथि बिना हवा चलले पात हेले छै ना कथि ला आबै छै घुस घुस आबै छै त आ काम हेतै काम समाज के छै आयल हेतै काम ला त आबै छै त पूछै छै त कहै छै खाली ओ भैये के काम छै ओकरे ओकरे से भेटबै त मगर या कहै छै तोहर से की छौ ओकर से लेन या देन या कथि छौ त किछो कहल को नै जे नै बाजलै। हां त एकटा वायरल कहलकै त हम कहली ई सब नै बुझै छी त वायरल के कथि ले कहै छै तब तब धीरज एलै बुआ से त बुझलियै त कहै छै ई एना त मान ले तू सबके टिकटके बना के खेले घोरै छी सबके त तब आबै छौ केना। अरे ओइ मौगी के कोन जरूरी छै टिकटॉक खेले के धिया पुता आब के कन्या भए गेलै बियाह शादी भेल छै त से आदमी तब तोहर कथि ला आबै छौ कि तू कहने हेबी तब आबै छै ओहिना आबै छै। हे हे जथा भाभी ने कह हम कथि ले कहबै आनै ले दैसन सटका मारू त रचे के हम जथा भाभी कहै छी हमरा नै छै बहरिया ओकरा कहबै आबै ला हम त कथि ला आबै छौ से देखी ठीक नै लागै छौ बुआ कनिकरा बात विचार करके सोच के चल ने त हम चरसा नापि देबौ। ए ओहिना हरदम चरसा नापैत रहै छी जेबो हम मौगी के लठना जेबै मौगी ठीक जोरे जाहि जाहि देखै छी हमरा कथि ले हमरा अंगना घुर घुर आबै छै मौगी के हम देखै छियै ले जो ले जो हा आदमी कहे के बाप रे बाप रामलाल भैया के बाबू छै ने परेशान कए देलियै हम। ए आइ रामलाल भैया के कहने हेतै त बाप रे बाप उ त आगि अंगोरा भए जेतै। हम रामलाल भैया कोनो काम छै वएह दुआरे त हम गेल छलियै कि ओकरा चढ़ै तामस। लवराजपुर वाली भौजी अपना आप के बुझै जे कथी ककरा बाप के कमेल हा खाइ छियै हम ये लवराजपुर वाली भौजी ए कथी ले हमरा अंगना जाइ छै घुर घुर हमरा ताकलिए कथी ले जाइ छै हमरा अंगना ताकैला। हां गेल छलौ ना वीडियो बनबै ला कहै ला। अच्छा वीडियो बनबै ले त हमरा बाबू के कहबै जा के कि अहाँ हमरा कहबै। गेल छलौ अहीं के खोजै ले लेकिन अहाँ अंगना में नै छलियै। अब अंगना में नै छलियै त हम एहन कोन वीडियो बनबै वाला बड़का आदमी छै जे हमरा अहाँ जाइ छै घुरि घुरि हमर बाबू जखनी हमरा मारै ला छूटै छलैया कहै छलै तोहर कोन दुई नंबरी धंधा करै छी। बड़ नीक लगैत रहै छै। लाज नै जोकर छै सार लाज नै तोरा कुछ दियो खिचोर दियो खिचोर। रामलाल भैया गेल छलै कहलियै नहीं बाबू कनि ढिढियाबै ला। पागल आदमी ने दे सार मरि नै जाल जो जिंदगी सँ छी छोड़ा या बनै छी छोड़ी आ ठकना पुरै छी लोक की कहियो कहै चलू बकरी चरबै ला जाइ ला नै कोइ मिललै। बकना रह छोड़ा नै त मारबो मुहे कान भोंगिए देबो अखनियो। चल ना वीडियो बनाना वीडियो बन जो न बनाइ जा जो वीडियो बनाइ जो बाबा पागल सब ई दुनिया में सबटा रु अतबे न भेलो फेनो आब जेबो कहियो। आइ तऽ मौगिए बनि कऽ गेल छल, आब छौरी बनि कऽ जेबो। आ एहन एहन बात कहबो ने से कहबे करबो हन। ई दिन राति हमरा लग फोन करै छौ हन। आबै छियै अङ्गना दिस। बकरियोके एकदम की कहबै, पानिओ तानिओ नहि देने छै कमती। ओहिने बकरी का पानि आ तानि तोरा एने सुनी दे ने। कथी? आदमियों के ने चिन्है छी, चलाबो लालाबो से ने चिन्है छी। कोना आ फल्ला के पुतो या ले चिल्ला के पुतो बिलतिया के छोड़ा चले या बच्चा लाल मौगी बन के तोरा ठकै गेलो, हमरा मार की पड़ल। तो हम की जान गेली तऽ ई बात आब हम कतऽ ताकब? कनिया बहुरिया के आदमी के हम मुँह नजर ताकबै, टांग हाथ में ताकबै? बूढ़ भए गेलै या मौगी आ मरद के नहि चिन्है छी। पूरा झाँपने रहै छै तऽ केना के चिन्हबै ले? पूरा झाँपने रहै छै, ओहिना लोक पर बोले से खिसियाइत रहल, काम नहि कोनो भेटै छै तऽ। की भए गेलै रे ई छोरा हमरा कथी ले गेलै ओहन कहि के? हमरा मारि खिपैल। जो बेवकूफ कहीं ई करा केहन आदमी छै जाकि ई तऽ सोझे। आ ओहिना ई नहि बुझै हमर बेटा केहन छै, ओहिना हमरा खिसिया लगै छै, चारि चारि हाथ थाना। आइए आबै छौ तऽ नहि करै तऽ नहि खिसियेबै, आ तब खिसियेतै छी। अरे चुतिया आदमी एहन किसिम करिके आयल भाइ, आ ई खाली जाके इसका हमरो के बूढ़ पूरा बुढ़वा आदमी के केना आबै छै मन झुकबै लए अथी करै लए। बेवकूफ आदमी सब कहे के।